जेबो। आइ चल, आइ तोरा बिना हम ससुरा पहुँचे नहि रहबौ ने। ओहि दिना आइ हमरा तोरा हम नहि छोड़बौ, ओहि बुझलिही दिना ने? हमरा मारै छै। मारै छै कि मार डंटा से तोरा हम सोच कऽ के राखि देबौ। देखी केहन आइ। बियाह कर देलियै। कथी ओहि केहन दिना बियाह कऽ देलियौ? कथी केहन बियाह कऽ देलियौ? हैं? सुनी ना, कथी? हम ओहि दिन नहि जेबो। हमर घर वाला पी के हमरा बड़ मार मार मारै छै। घर वाला पी के तोरा बड़ मार मारै छै? तू बसै छही ओतऽ से पहिले कह ना। ने घरे वाला बदमाश है, तू बड़ देखी नीक छही। माय, चल चल, हमरा जल्दी चल। गरीब दुखिया में बियाह कर हैं? देली, हम नहीं देखी, जेबो। देखी। बुझली? चल चल, चल ना तऽ धऽ देबो एखने हम, चल। नहीं नहीं नहीं। चल, चल, देखी, चल, आगू एगो चल। बात हम कहै छियो। कथी? हैं? तू हमरा की कहै मार के छी? भगबै छी। हाँ। हमर सहेली सब केहन केहन घर में शादी कर देलकै, राजमहल में अच्छा। आराम करै छै। तू खोपड़ी झोपड़ी में घर में बियाह कर देली पियक्कर से। हाँ, हम नहीं जेबो ससुराल, हम नहीं हमरा जेबो। सुन पहिले, हमरा जे है औकात रहत तोरा सेहा न कऽ देबौ। पियक्कर कऽ देलियौ तोरा हम, इंजीनियर के हमरा औकात रहै जे हम तोरा कऽ देतियौ? हमरा सास हैं? बड़ मार मारैया और सास- तू चल, चल, मारै छी। चल। नहीं, हम नहीं अरे जेबै। चल चल, ऐसा चल चल, ऐसा चल, नहीं तऽ मारि डंटा से सोझ कऽ देबौ। देखी मैं आइ पहुंचा कर रहबौ। लोकक बेटी सासुर बसै छै गे। आँय, लोक हमरा भरि गाममे लोक थू थू केने यऽ जे की कहै छै, अहाँके बेटी कहियो रहैया नहि ससुरामे। आँय, आ तू भागि भागि कऽ अबै छै, फेर पीछा घसकैया, फेर पीछा घसकैया। चल। माय, चल पहिले। हमर के? दुख बुझी ना। आँय? माइया ना दुख बुझै छै। तऽ दुख तोहर की बुझियौ से पहिले कह ना। तू चल, ओतऽ रहिहे 10 दिन, 15 दिन, महीना दिन, बुझलिही ना? आ तहन सब कुछ के फैसला हेतै। हमर झोटा पकड़ के आँय? मुंह लगा दैया जमीन में, बुझली? अच्छा। हमर सास बड़ नटीन या। हाँ। आ उ तऽ उ ससुर चल आबै अब गाजा भांग दारू पी के आ ससुर गारि दैत रहैया भोर से। ओ, आ उ तू तऽ बड़ भला आदमी छी, तोहर लोल जे पटर पटर। चल चल। उ तऽ उ चल जा कहै छियौ, नहि तऽ बजार देबो अखने हम। चल जल्दी चल। सब कहै छै कि भाषण करै छै तू। सास ससुर नहि देखै हैं? छै कोई बात नहि, भौजाइ सब नहि देखै छै कोई बात नहि। अच्छा। लेकिन घर वाला के तऽ देखना चाही। घरो वाला हमरा नहि मानै छै, प्यार ओ। मोहब्बत नहि करै छै। हम नहि जेबो, हम जे नहि। कहै छियौ सुन पहिले, बजार देबो अखने। चल चल पहिले, जल्दी चल। हम नहि जेबो गे। किया ने जेबही? हम मरि जेबो, नहि जेबो। हम्म? बुझली? किया ने जेबही? अपन घर चिन्हल कर। एतऽ तू कते दिन रहबही? आँय, तू घर में देखै छी तू भौजाइ संगे लड़म लड़ा पटकम पटका करै छै। आँय, हम नहि मनुख जकाँ लड़ै तू रहियै। रहै नहि छै से पहिले कह। आँय, कते दिन हम राखबौ? आइ के आँय? बाद हम तू भौजाइ अपना से घर नहि लड़बै, जेबही? हम प्यार मोहब्बत करबै। हम नहि जानै छियै प्यार मोहब्बत के। चल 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 चल, नहि तऽ मार डंटा से सोच करबो। मार खा के मन छौ? नहि मारलियौ हम ताहि दुआरे डंटे देखाबै छियौ, नहि तोरा डर नहि होइ छौ? सब तऽ मार- हेहरी सब दिन के तू हेहरिये रहि गेला ने। आब ओ सुधरे के कोशिश कर न। नशेड़ी गजरी के हमरा दिमाग में अरे साटि देखी तऽ देलकै। फेकनी के तऽ तोरा से पीछा बियाह भेलै कि ने? आ ओ कते सुन्दर देखै छी सासुर जाइ छै। आँय, भार दौड़ दुनिया जहान सब चीज लऽ कऽ आबै छै, जाइ छै कते हंसी खुशी से, आ तोरा उड़ौतै नहि, उड़ौतै नहि। आँय, ई बताउ तऽ। अते सब बाजू, मुँह तोड़ि देबौ ने। गरीब दुखिया घर में 10,000 20,000 दए के कर देली, ओकरा तो सोफा सेट, फ्रिज, सिलाई अच्छा। मशीन सब देलकै। हाँ। और उ बुलेट राजा देलकै तब ने बियाह भेलै, तऽ तऽ आराम करै बुलेट छै। देलकै ओकरा तऽ हमरा ओकरा की बाप- देलियै? ओकरा बाप के औकात रहै तऽ देलियै लऽ कऽ। हमरा नहि यऽ औकात। चल ऐसा चल चल चल, जे कहै छियौ से- हम नहि जेबो। चल पहिले एम्हर चल, चल पहिले जल्दी हम चल। नहि जेबो। कहै छियौ चलै रे तोरा, बुझलिही? नहि तऽ दिमाग ठंडा कऽ देबो, एके सटका देबो ने तुरन्ते भागल जेबै। देखै छी बकरी के केना डेंगबै छै, तऽ नहि डेंगबै जेबै फेर ओकरा बैस गेल। चलू सब, आइ नहि जान छोड़बो, आइ पहुँचा कर रहबो, चाहे तू जेना जेबही। सब हमरा थूकैया गाँवमे, बुझलिही ने, जे पूरा लोक हमरा थूकै है। तोरा तकर लाज छौ? हाय, हैं? फेंक दे ने सटका। कला फेंक दिए तोरा बदमाशी करे ला? नहि करबो। कुथ नहि आता, कुथ नहि, तोरा कहै छियौ, बुझलिही? हमर 4 गो सहेली रहे, ओकर कते नीक बियाह शादी भेलै। अच्छा। आ तू एहन गरीब घर में बियाह कर देली, गजरी भंगेरी के हाथ थमा देली। हाँ, गजरी भंगेरी के तोरा हाथ थमा देलियै तऽ ओकरा माय बाप के पाइ छलै तऽ ओ बड़ अथी केलकै। आ तू 3 बहिन छै, 4? आँय, से पहिले कह। नहि, हमर बेटा देखै छियै अछि, छोटे अछि, कमाइ वाला नहि। चल चल चल। हमरा चल पहिले। घर में मारे चल पीटे। ना, चल ना, मारे पीटे छौ तऽ हमरा जेहा औकात रहत तोरा सेहा ने कऽ देबौ, से पहिले कह ना। हमरा कोठा वाला के औकात नहि है, हमरा बुलेट वाला के औकात नहि है, तोरा धरखने हम कऽ देबौ? से पहिले कह, हमरा हम जेहा कहै औकात छियौ, है सेहा ने हमरा कऽ देबौ। घर से भगबै छी, नीक नहि हेतौ। काल्हि के तू मरियो जेबही तैयो के? नहि अयबो। हम नहि कान कान करे दे, लोर नहि झाड़ के हमरा देखा, इतना लोर से कह देलियो हन, बुझलिही? आइ के नाक कान तू बाद- कटा के राखि देले। सोचबै दुनिया में कोई नहीं छै, नहीं छै भाय, नहीं छै भौजाई, नहीं छै बहिन, नहीं छै माय, कोई नहीं छै। हाँ तऽ बुझिए नहि कहै छै, तू जहाँ बुझही सएह बुझबही, बुझलिही ना? लेकिन की कहै छै, तोरा हम नहि अपना घरे जा देबो। आइ तोरा सासुर पहुंचा कर रहबो, आइ चाहे तक तू जेना दुनिया जाही में- जाय तोरा सजाही, बुझलिही दुनिया में ना? सोचलिए जे कोई ककरो नहीं होइ छै, माय बाप होइ छै, अच्छा। लेकिन हमरा हाँ। दुनिया में तऽ दुनिया में माइयो बाप मरि गेलै हमरा ओ, लिए। तोरा ला सब मरि गेलै, बुझलिही ना? तोरा ला कोई नहि जिंदा छौ। छौ तू जो अपना घरे बुझिया सासुरे में सब हमर जिंदा हाँ, अछि जब लेकिन नहीं रह देबो गे लोकक बेटी के देख के तोरा शौक नहीं लगै छौ नहीं जकरा 6 महीना बियाह के भेलै हन आ से देखै छी 5 महीना पर एलै हन सासुर से जब दूध हैं? में माय बाप आ तू नहि 15 तऽ- दिन नहीं रहै छी तो तोरा बियाह के देखै छी 5 साल भऽ गेलौ हैं से पहिले कह न कै दिन तू सासुर बसली तोरा माथा पर हम भार छियो ना कोई माथा बात पर ना भार छियौ ना एक दिन हमर मरल मुँह देखा ला तार साबी देखा अच्छा एहन नहीं बेटी तो मरे के साली। सहा नीक तोरा से राख के हम की करबै से कह न पहिले जान पर के जे ठेकेने छै तऽ की करबो तोरा राख के हम सोहर दे से कहै छियौ जाय ला तू से नहि जा से गाड़ी पर बैठा दै छियौ तऽ तू गाड़ी पर से भागि के चलि अबै छै ना घर हैं? वाला सास से ससुर कह न मारि के पहिले। भगा दे छै ना माय बाप मारि के भगा दैया दुनिया में केकरो कतौ नहीं है भगवान हमरा ये कहने रहिए बुढ़िया के जे ओकरा दोकान में नहि रहै छै तोरा कह देलियै हम चल पूजा जल्दी करै छी छलै नहि तऽ जो, मार जो। डंटा से तोरा सोच कऽ के राखि देबौ से कह दै छियौ बुझलिही ना अरे भगवान हो करे है भगवान के हल्ला करे है कतऽ जाइ छै आँय, कतऽ जेतै एगो चीज कहू बौआ बुझलियै ना अहूँ सब आदमी छियै आँय आ गाँव घरमे लोकके बियाह होइ छै तऽ बुझै छियै अहूँ सबके फुआ छथि सासुर जाइ छै बियाह कऽ देलखिन तऽ सासुर गेलखिन कि नहि गेलखिन सासुरमे रहै छथिन कि नहि रहै छथिन आ एकरा जे बियाह कऽ देलियै तऽ ई अहाँके चारो दिन नहि रहै छै बुझलियै भागि कऽ चलि अबै छै एकरा सासुर में तकलीफ होइ छै तऽ कहै छलै हमरो बतेने छलै ओहि दिन तोरा बतियेले रहियो ना अरे बार अहाँ दारू केहन पी के बात मारै कहै छै छी? देखी केना हमरा झलके देलकै आज बियाह के लिए तऽ देखलियै ने केहन लड़का से बियाह कऽ देलियै अरे हँ? बियाह के लिए तऽ कपार में जकरा जहर लिखल रहतै सएह ने दोसर कहै छै जे फल्लाँ के लादि कऽ देलकै तऽ हमरा औकात रहत तहन ने कपार हम के बात लादि की कऽ करै देबै छै से बेटा कहू सब लेल पहिले रखने छियै आँय? जमीन जथा बेटी के कतौ फेक देलियै कहू तऽ देखियौ फेक नहि देलियै बुझलियै बाल बच्चा के कतौ लोग फेंक देलकै हन लेकिन जकरा नसीब में जहाँ रहतै ने हम वएह कए हेतै बेर कहलियै हमर घर वाला बहुत सास के केना बोला के कानै छै। कनि अरे फैसला कानै कर छै तऽ लेकिन सासुर हमरा नहि जेतै घरे में भोजा से पटकम पटका करै छै मार सासुर करै छै जेतै किया ने लेकिन तहन? तरीका होय के चाही ने अहाँ जे एकरे टा कहै छियै तऽ पुतहुओ के कहियो अहाँ खाली बेटिये पुतोह के के की कहियो तऽ मार करू हम घर में से पहिले कहू ने ओकरो कहै छै सुन अपनो ना, कहै छै सुन बड़ ना। बात मानै छै हमरा एकरा पुतोह से एकरा ककरो से कुछो लेना देना नहीं है हमर ससुराल वाला के समझा दे नीक जकाँ रखे जेना बेटी पुतोह के रखे तेना समझा के कई बेर कहलियै कहला नहि सुनै अहूँ पुतोह के रखने छियै कि नहि रखने छियै देखियौ हम पुतोह के रखने छियै लेकिन एकरा जकाँ हमर पुतोह करै छै तऽ केना हम बेटी के दू केना दिन माय ओकरा अथी कहै कऽ छै कऽ जे करै जाइ कऽ नैहरा जाइ लए माय सो कहै छै तऽ ओ नहि जाइ छै से अच्छा पहिले अहाँ कहू। बड़ नटिन छी अहाँ ककरो से नहि हम पटैया नहि नटिन छी बुझलियै अपन एहन जनमल बात से नहि नहि बोलल पटल तऽ करू दोसर के एहन पटत। चपरोसल बात नहि चपरोसल बाजल करू बात नहि बुझलियै ना पता ससुराल छै हमर जेतै भौजी जाते केना रहतै। अलग भऽ गेलै या से झगड़ा कहू ने पहिले खातिर जाते रहतै कपार खाइत हमर सब दिन कपार खाइत। गाड़ी पर बैठा दै छी तऽ गाड़ी पर से भागि कऽ चलि अबै छै ककरो संग नहि आँय? पटैया से कहू पहिले हमरा कोन काज यऽ अहाँके बेटी छी अहाँ किछु भी हमरा करियौ नहि पटै देखलहुँ है। रास्ता मे देखलहुँ अहाँ ताहि दुआरे कुमार छी कहै कि ने छी। ताहि बाजै छी अखने तऽ बियाह कऽ देत कुमार ने छी ताहि तऽ सँ केहन की? सुन्दर सासुर मे गिरथान बनि जेबै बुझलियै तेहने देख गिरथान कऽ अखने करतै बनै लए कि कहियो अहाँ ने तऽ से कतौ कहाँ फेंक कहै छियै देतै। से कहू ने पहिले देख कऽ चपरोसल करतै बात कि भऽ जाइ कतौ छी बुझलियै फेंक चल के देतै। चल एहन चपरोसल बात से नहि देखियौ, हमरा चाची लोक करैया अपन बुझलियै बहिन ने के कुल्हड़े जे, से काटब, हँ अहाँ किछो सुनू से ने, काटियौ हम गऽ। लाथब अहाँ जाउ अपना घरे तोहर बुझलियै बड़ नटिन ना, छौ। सुन ना, हम की करबो सुन, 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 कथी सुन। आँय? तू जो हम की आ करबो तू जो घर हम जाइ छी अपन कतौ डूबि जाय कुछो हमरा भऽ जाय। एक नंबर के नटिन छै। पहुँचा कर रहबो नहि हम चल जेबै चल जो। जे कह